में डसले पिया नगिनिया रे सखी बैदा के बुलाए दा। नस नस में उठेला लहरिया रे सखी सैया के बुलाए दा। अंगूरी में डसले पिया नगिनिया रे सखी बैदा के बुलाए दा। गे माई कते सुंदर लगे है सरसों खेत सब। हाँ कते निक लगे है। आ जत साग तोड़ गाल छली ओत तो यारो सरसों के खेत छले हन खूब घनगर घनगर कते निक लगे है। नहरा में रहे के बाते कुछ और रहे छे, बाते कुछ और रहे छे। कते निक लगत रहे घूमैत फिरैत साग तोड़ैत। की ये फोफी दाई बड़ा छमक चले छी की बात छै? हां जी हां उस भाई सबके देखबै छलियै ना। खेलाइ कही के न जान के बात कर छी भैया सबके के देखबै? नहीं तो जर जवान बहिन रहे त मटे के कला चलत रहे कि मोर भाई हमरा देखते ना तब भौजाई सबके छोड़ देते हमरे से बियाह क ले। अच्छा अगर ये हम रहते तो भौजाई सबके बियाह करवा के लेबे न करतिए। अरे हम सब त लावा दुआ में आयल छी, अहाँ त ओरिजिनल छी। दुआ में चुप रहो खेलाइ कहीं के न। अच्छा एक बात बताओ, नेहान फोन करैया कि ने? हाँ फोन त करे छथि। काम काज करे छथुन नीक से? हाँ हाँ देखियो भौजी। हाँ अब अहाँ से की छुपाव ये खेला कहीं के अहाँ से की छुपा। बात ये है कि हमर घर वाला के ना काम काज नहीं लगे है। काम काज नहीं लगे? हाँ बेचारा मतलब एक महीना में 2 दिन 4 दिन काम दिन के काज कर। हाँ तै दुआरे हम सोचलिए कि खैर हुआ तो सासुर में कैला होते दुख काटू आय कैला दुख काटू कते कह सुन के ठेकेदारवा के तो पंपिंग सेट नहीं होइया। हां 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 तै में पानि उपछा पर में रखलकै ओहो 2 दिन 4 दिन ला ओहो में कते रुपया दे पता यो? 200 रुपया। अब बुझियो गे दाइ 200 आई जमाना में 200 में की होते ये? से त सही को होई हम कहले अपन नैहरे में रहब हर नहीं तो की सोचलिए की अगर नैहरे में एगो चुनु मुनु भ जती त छिनरिया नहीं त ने कर मन छै कि सब खर्चा भाइये भौजाई के करवा लिया तब जाय सासुर ना। त कथी भेलै त नया मेहमान के आबे के जाती छै की? अरे ना अबे साग छै। ओ साग छै खेसारी के साग तोरे गेल छली ना चोरी में? गइता के दैये हमरा खेसारी के साग बड़ा खाय के मन करैये दाई। कला में जाय छी त कहै छी हमरा भौजी खाय के मन करैया? हां दिया ना कनका दे दिया हम साग भात बना लेबी। लिए बना लेब। कहियो घरो उरो ने आब अहाँ अबै छियै। एकर ना सुखलको साग बड़ निक लगे है, मरझोरो बड़ निक लगे है। पहिले अहाँ कते हमरा अंगना घर अबै छलियै या? की कहै छी भौजी टाइम नहीं मिल पाबे, काम काज करते करते कहियो बाध बन चल गेलै कहियो घास पसारा चल गेलै ना तै दुआरे। अच्छा लेकिन आई आब आई आब होना तो आना जरूरी छले ना त आई आब अहाँ घरे। ठीक छै आब हम पैरा तकब अहाँ के। राह नहीं देखब, चाय बना के रखब। ओ चाय बना के जरूर आएब हम। अरे स्पेशल दूध में माला चाय बना के रखा। चले छी खेला आएब हम। ठीक है। अंगूरी में डसले पिया नगिनिया रे सखी। एक दुपहरिया गेलै फोफी कि भौजी हम साग तोड़ के अबै छी आ से अखन तक नहीं एलै हन। ये तब तक काम सब जे छै ओरिया लै छै, तरकारी आर काटि लै छै, कखन एतै नहि एतै से नहि जानि, कतऽ रहि जाइ छै कतऽ नहि। बुझियौ तऽ एको रत्ती बुझाइ छै कि हँ हमर भौजाई अकेले करैत हेतै काम काज। कनि भौजी जा जा सब्जी के कटै छियै? अरे की करी अहाँके राह देखैत देखैत जे छै साँझ पड़ि गेलै। अहाँ तऽ जानै छियै ने कि खानाइ पिनाइ में लेट भ जाइ छै। अरे साग ल कहलियै तऽ साग बनाउ ना, ई बैगन के सब्जी किया बना? बुझियौ सब्जी सब दिन खेबे करै छी, ई साग के महीना है तऽ साग खायल करू ना। तही चलते तऽ हम जे छै कहै छलियै कि साग एतै तऽ सागे भात बना देबै। अच्छा तऽ बना ले सागे, झाड़ झाड़ उड़ दियौ आ धो दै छी हम। हां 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 कहली कनि आँच पजारि लिअ न आ ताले भात चढ़ा दिते। कनि स्वेटर कम छै ठंडा लगै छै। अरे हां हां चल पहिले स्वेटर पहिर लिअ। अच्छा ठीक। वएह तऽ कहै छियै कखन गेलियै अहाँके ठंडा छै आ तैयो जे छै साँझ तक उड़े। कनि एनी ओनी में टाइम लगल, भौजी सब रहै है तऽ बजा दे ना। अहाँके तऽ भरि टोला के जे छै भौजी मिल जाय या दीदी मिल जाय बात करै छै तऽ फुर्सत अहाँके मिलै नहि। अब सासुर में तऽ ई सब मिलतै नहि तऽ नैहर में मिलै है तऽ बतिया लै छी। अरे दाइ तैयो जे छै बुझै छै ना एते देर रहै छै कतौ रहि जाइ छियै लोक को की कहते कि नैहर में छै तऽ भरि दिन जे छै छोरी बौआइते। अरे कोई बात नहीं भौजी अहाँ तऽ टेंशन नहीं लो, अहाँ खाना के तैयारी करू हम कनि स्वेटर पहिरै छी। अच्छा ठीक छै जल्दी पहिर के आउ, ताले जे छै हम साग काटै छी दाय गे दाय ओना क के कहलकै फोफी कि भौजी चाय बना के रखम आबि तब पियब आ से देखो चाय बनेलिए बस सागो चढ़ा दिले अभी तक कोनो एलै एक नंबर के खेला करिए। अरे अहाँ कहबै भौजी और हम नहीं एबै ई त भ नहीं सकैया। गे दैया गे दैया बहुते दिन अहाँ जीबैये अभिये कहै छलियै ली ना पिलिया बैठू ना। अच्छा अखनिये कहै छलै कि फोफी रखल के भौजी चाय बना के रख माय अभी तक नहीं एलै हन। कनी बात ये कि रास्ता में कते भौजी सब एक के बतिया लगलै हन ओइमे घरे जाय में देर भ गेलै हन आ घर गेलै तुरंत हाथ एली। हां एलियै चाय पी चाय पी। अच्छा भेलै पिए भेलै ओहने साग देलियै या उएह साग चढ़ेने छी काटि के कहलियै कि लबका चाउर के भात आ साग मार धऽ के मर झोरा खाय में कते नीक लगै छै ताहि के चलते। हां कहलियै एगो बात कहू भौजी। कोन बात? बात ई छै ने कि देखियौ ने कान मका सोना के कान मका भौजी के छै घर में गिरल छलै। भौजी के छै घर में गिरल छलै? हाँ। त हमरा किया दै छियै भौजी के दितियै ना। देखियौ ने बात ई छै ना कि ई कान मका के ना अहाँ चोरा के रखू। गे दाइ गे दाइ हम केना अहाँके भौजी के कान में के चोरा के रखू ये अहाँके दिमाग उमाग ठीक है कि ओ एहि दुआरे कियाकि हम देलियै ना अहाँ त नहीं लेलियै हम रख हम देलियै अहाँके रखै ला अहाँ एकरा चोरा के रखू दाबि के रखू और केकरो कहबै नहीं कि हम अहाँके देने छी रखै ला। आ ये दाइ अहाँ हमेशा हमरा अगना घूमे फिराबै छै बैठे लागी अहाँके भौजाइ शक नहि करत आ एना नहि अहाँके भौजाइयो चलेबै कहियो कहियो हमरा अगना बैठे ला अगर कहीं धोखा सोखा से देख लेलकै तब। अरे तो की होते नहीं देखते ना नहीं देखता ये रखू। हे भौजी ने रख लेना है रख लिया। एहिके बदले में ना हम अहाँके 200 रुपया देब अगर नहीं केकरो कहबै तो। आइए दाइ अहाँ कहै छै हम नहि केकरो कहीं कनको भन के जे अहाँके भौजाइ के लागि गेल तऽ बुझै छै अहाँके भौजाइ केहन नटनिया ये। अरे जब अहाँ बजबे नहि करबै तऽ लगतै केकरा भनकी कि हम कान में अहाँके देने छी। से तऽ सहिए कहै छियै मगर ई 200 रुपया में हम फँसि जायब। नहीं एहन कोनो बात नहीं छै ई लिअ 200 रुपया लिअ रख लिअ 100 रुपया हमरा है। आइए दाइ तऽ हम एकरा केना रखबै घर में रखबै तऽ कहीं हेरा गेली तब। बात तो सही कहै छियै और वो कान मका एकेटा छै ओहि कान मका के एकटा लऽ कऽ की करबै ये की करबै की ये भौजी। हां सबसँ नीक एक काम करू एकरा ना बदलबा के एकरा बदलबा के हमरा एगो छोट सा मंगलसूत्र बना दिअ। मंगलसूत्र? हाँ मंगलसूत्र बनाबे हम जबै सोनरवा तर आ कहीं सोनरवा के पता लग जेतै तब की करबै। अरे नहीं लगतै भौजी अहाँ कहबै अपन है हमरा कान में एगो हरा गेल हम एते रिस्क नहि लै भौजी नहीं नहीं ओहिके बदले 500 रुपया देब 500 रुपया देब 500 रुपया देब आनि दिअ बना के है 500 में की होय वाला है कम से कम 1000 रुपया दितियै तऽ एगो बात रहलै। हां अहूँ तऽ ने बड़ लोभी छी बड़ लोभी छी अहाँ लेकिन बक हम लोभी छी तऽ अहूँ तऽ चोरनी छियै अपना भौजाइ के सामान चोरा के लिए एलियै। हां ठीक 1000 देली लेकिन बनवा के आनि देबै ना। हां हम बनवा के हमर भौजी खोजैत होतै अखन हम घर जाइ छी अहाँ बनवा के आयब ना तऽ चुपचाप हटा के तऽ सिसकारी पारब किया ठीक चलै छी भौजी खोजैत होतै कते कतऽ चलि गेलै। ठीक हे भगवान आब मंगलसूत्र बनि जेतै कान में कते कते नीक सोना के मंगलसूत्र पहिरबै हम। कैताय कैताय कैसन चोरनी है देखलहु भौजाइ के घर में खेबो पीबो करै छै ओकरे कान में के चोरा के ली एलै हन आ हमरा कहै छै कनिका मंगलसूत्र बनवा दिअ न हमरो की है 200 रुपया देलकै या आ फेर 500 रुपया देती। हे भगवान भन्ने ने हमरा ननद देलक न तऽ जे दिन ओकरा भौजाइ के देखे पड़तै से दिन हमरा ने कहीं देखे पड़ित। गे दाइ गे दाइ हमर एकटा कान वाला कतऽ हेरा गेलै बुझियौ हम तऽ घर से कतौ गेबो नहि केलियै घर आंगन से जे पाइली तऽ हम कतौ जेबो नहि करै छियै हमर सोना के कान वाला छलियै बुझियौ हमर घर वाला जे सुनतै तऽ हमरा चारि चोरी के मारि मारतै जहिया एतै बाहर से तऽ कहतै एकटा तोरा सोना के कान वाला बनवा देलियै से नहि सम्हरलो हम बुझियौ एकटा रहि गेलै हमर एकटा कतऽ हेरा गेलै हम कतऽ खोजियै गे दाइ कतऽ खोजियै साड़ी सबमे रहि जेतै ओतै रहितै ना। काय भौजी कोन काम करे के छलै? हां हम कऽ दै छी सबटा काम। के बात? अरे हमर जे छै कान के एकटा सोना जे छलै आब ई गिर गेलै कतऽ ने कतऽ। अहाँ देखलियै ने दाइ? ना हम तऽ नहीं देखलियै यहाँ। अरे देखियौ ने कतऽ ने कतऽ गिर गेलै देखियौ एहिमे छैहे और एहिमे से जे छै गिर गेल छै। और अहाँ जानै छियै ने कि अहाँके भैया के निशानी छलन कते दिक्कत काटि के जे छै ई कान वाला हम बनेने छलै। अच्छा लेकिन हम नहीं देखलियै भौजी हम देखती तऽ अहाँके कहती ना नहीं देखलियै ना। पर घर में तऽ कोई आबै नहि छै आंगन में तऽ कोई आबै नहि छै आ घर से केना गायब भऽ जेतै? कोनो सुइया त नै छै जे हेरा जेतै एते बड़का कान वाला छै। भौजी होवे कतौ गेल बिसरा के ओतै गिर उर गेल होत, हमरा की पता कि अहाँ के कान में कतौ गिरल। ए सुनू ना, हम कहै छी कनी ताके में हमर जे छै मदद करू ना, ताकि दिअ ना हमरा जे छै जब तक नहीं मिलतै त मोन नै मनतै। मटर के छिलका सब्जी बना दू। अरे उ छोड़ू ना, के जे छै सब्जी के पड़ल छै, आन दिन जे छै लेट भ जाइ छलै तै से अहाँ के नहीं पड़ल छै, लेकिन आज जे छै अहाँ के सब्जी बनाबे के पड़ल या। अतः जे छै हम परेशान छी। अरे भौजी परेशान छी त ओइमे हम की करू, कोन हम अहाँ के कान में लेने छी से दऽ दू। अरे ठीक छै ना, अहाँ जे जहन नहीं लेलियै त ठीक छै, कोई बात नहीं छै। अगर कोनो धोछिया लेलके होत ना त ओकरा जे छै नीक नहीं होतै। आ हम जे छै एकटा बाबा के जाने छियै और धाम धामिन छै, जाइ छियै ओकरा सबटा बात कहबै आ उ जे छै अपने जे छै पता लगेतै। अरे यहाँ के कान में कहरा गेल त बाबा की करतै हैं? अरे अहाँ के पता नहीं है तहन, एक बेर जे हमर अंगूठी गिर गेल छलै, हम कोटा में गेल छलियै चावल लाबे। हाँ। त हमरा जे छै एकटा धाम धामिन के जान पहचान थे, ओकरा जे छै सबटा बात जाके हम कहलियै आ उ जे छै एहन मंत्र ने मरलकै कि मौगी जे अंगूठी लेने छलै हमर से खून बोकरि के मौगी मरि गेलै। खून बोकरि के मरि गेलै? अरे एहन बात थोड़ी ना भ सकैया, कियाकि अगर एहन होते त दुनिया में जो होते चोरी होई से चोरी होबे नहीं करते। अगर बाबा अंगूठी ताक देते त अच्छा बाबा कोनो सामान ताक लेते त ओते चोरी नहीं होते। हाँ त ते चलते जे छै हम फेर जाइ छियै वही धाम धामिन लन आ ओकरा जे छै सबटा बात फेर कहबै आ फेर जे छै कोई ना कोई उ जरूर एहन जे छै उ मंत्र फेकतै, ओकरा पिलुआ नहीं फेर के मरत त फेर नहीं जाइ छियै हम कहे। पिलुआ फेर के भगवान। ठीक छै, अहाँ जे छै कनी खाना पीना जे छै ताले अहाँ बनाउ सुनाउ, हम अबै छी धाम धामिन के बजेने। आ धोछिया के त हम छोड़बै नहीं जे लेने होतै तकरा। एहिमे बाबा की कर सका, हमरा विश्वास नहीं होइया से बाबा कुछो करते, बाबा खोज के लाबि देते। हाँ खैर बाबा खोजो ने खोजो, जाइ छी सतरपुर वाली अंगना देखै छियै ओहि कानमे काके की केलकै, बदललकै कि नहि बदललकै, जाके देखो दे। ताय के ताय कते सुंदर ई मंगलसूत्र छै, आ हमरा सबके किस्मते में नहीं छै एहन जरा मंगलसूत्र रही त पहिन के छम छम करतियै। आ से कहाँ से धोछिया के मिल गेलै से नहीं जान। आ हमर त मोन करैया एहि सोना के बदल के ओकरा टलहा दे देती, चानी के पानी चढ़ा के आ अपने एकरा राखि लेती, कते नीक लगै छै। दोसर के सामान पर अते लोभ नहीं करे के चाही, ई हमर छै त हमरे रह दियो। ऐसन बात नहीं छै, हम लोभ करै छी त अहाँ त चोरनी छी, भौजाई के चोरा लेलियै। अरे चुप रहू चुप रहू, अहाँ की हम मंगलसूत्र बनेलियै, बड़ सुंदर है ये। लाब ना एक दिन हम पहिर लै छी त अहाँ ले जायब। अते मुश्किल से चोरा के हम ले कहना हम पहिर लेब, बनबौली है त लपका लपका अपना पहिरब ना कि अहाँ के दऽ दू? त जाय दियौ, हम कहि देबै। केहन बात करै छी, केहन बात करै छी, कहि कोना देबै। ई अहाँ के 1000 रुपया पकड़ू। हाँ आब जे मुँह खोलबै तऽ अहूँ के नाम कहि देब। हाँ बुझला, चलै छी गे दैया के दैया सोना के मंगलसूत्र आब तऽ पहिन कऽ हम रानी बनबै। हे गे चोरा बा चोरनिया जानै छियौ तोहर सब खेला गे। हे गे चोरा बा चोरनिया जानै छियौ तोहर सब खेला गे। हे गेला जेबौ शीशी में घुमेबौ मेला गे। हे गेला जेबौ शीशी में घुमेबौ मेला गे। हे गेला जेबौ शीशी में घुमेबौ मेला गे। ए लिखले ए ए भगवान बाबा चले ला ना गए खैर देखै छी केना की करै है। ए झटक झटक के बाहर से के ए अखाड़ा पड़ा अखाड़ा पड़ा, जब भी सोना के कान वाली लगल हन ए जल्दी संतो जो अपना मन से, नहीं तो तोरा ई हाल करबो कि देखे वाला देखाते रह जेतो। ए भगवान कहीं सही में हमर नाम कह देलकै तब की होता है, की होता है? पर देखा देखी करे है। ए हम सब जाने छो सब जाने छो सब जाने छो। ए ए अरे बाबा हम तो वही ला अहाँ के बजेली हन जे जे हमर कान वाला ल गेले हन तेकरा बारे में जे छै हमरा सब किछ बता दिअ। ओकरा पिलुआ फोड़े पिलुआ। ए घबराई कथला छा, ए घबराई कथला छा। ए तोरा घरवारी कोई नहीं लगल हन, ए घरवारी नहीं लगल हन चोरा के। घर में के आदमी नहीं लगल, घर में का आदमी आदमी नहीं लगल, यानी कि हमर नाम नहीं खुलते। सब झूठो के डराइ छलियै हम। आइ अगर ओरिजिनल बाबा रहतै तऽ हमर नाम कहि दितै, लेकिन बाबा कुछ जानबे नहि करै छै। ए बाइली के लगल हन, बाइली के। अरे अहाँ कतऽ चलि गेल छलियै? नहि कतौ भौजी, बाबा के बजेलियै। हाँ केले ना नाम कहला? कहै छै घर के आदमी नहीं लगले, बाइली के लगले है। वएह तऽ हम कहै छी अहाँके बाहर में कतौ हरियाल होत। अरे लेकिन कोई बात नहीं बाबा, एहन ए बाइली के आदमी लगल हो चोरा के। ए बाइली के आदमी लगल छौ। ए ओकरा तऽ जे हाल करबै ए उहा जानते। ए ओकरा शीशी में बंद क के मेला घुमा देबो। शीशी में बंद क के मेला? अच्छा घुमा दियो, घुमा दियो, घुमा दियो। ए खेल खेला छा, खेल खेला छा। ए ए खेल खेला। भौजी कहली कि हम ना कनि जाइ छी। कतऽ? बात ई है कि अहाँके पाहुन फोन करै छलखिन हँ, हमर भैंसी जे है ना से बिया गेलै, तऽ पाहुन कहलखिन कि जल्दी से आउ अहाँ बोलू रे, इधर हम चलै छी। किया अहाँ एते जल्दी कथी ला जाइ छी? रुकू ना कनि देर के बाद। बच्चा ए तू कतऽ जाइ के प्लान बनेले हन? ए ए घर के अगल बगल ए पूरा चारू दिशा बन देलियो हन। ए घर के बाहर तू निकल दी सोजे तेहन बजरा लगतो कि सबटा भूत मिर्गी छुट जेतो। ई की कहै छी बाबा? बाबा जे छथिन सौंसे बान्हि देलकै आंगन के, ताहि चलते अहाँ जे छै अखन नहि जाउ, नहि तऽ किछु भऽ जायत, कियाकि भूत बकाल से चारू बगल बान्हि देलकै। एना होइ छै? सबटा चारू कता हमर देवी देवता खिलल छौ घर के। ए अगल बगल में जखनते जबही तखनते चपेट में लऽ लेतौ। ए फेर बाद में कहिया ने सही की के भऽ गेल हमरा। हे चलिया एते चलते बैस जाउ। ए ए ए पाट आ आ आ आ आ आ ए गए आ आ आ आ दरभंगा वाली के अंगना में कोन भक्ता सब कूदे? हाय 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 हम गिलल घर, या मोगिलल को हाथ। हाय सोना के कान वाली हम गिलल को हाथ। के दे ये ला छतरपुर वाली, आ यहाँ कखनी आके हमर सोना के कान वाला ल गेलियै ये चोरनी है। हम नहि बुझै छलियै हम चोरनी है। कहू तऽ एहन कहीं छिच्छा भेलै हन? जकरा जे छै हम सब कहियो अथी न करा, चुटके से आके कखन ने कखन हमर सोना के कान वाला ल गेल। शरम विचार होय अहाँके, बेशर्मी। आइ जे छै अहाँके तऽ बाबा अहाँके जे छै जे मन होय पिलुआ फरा दिए, चाहे जे छै एकरा खून बोकरा। ए तू घबरा कथा छा? तू हमर नाम नहि कहबो तऽ कहि दै छी हम, छोड़ब नहि अहू के। ए सोना के कान वाली ल के तू गुमती मारने छा। हे जल्दी बाजवा के बाजवा, हे बाजवा के नहीं। हे सोना के कान वाली किया चोरा लेली? कहां ले लिए? हम कहां ले लिए? हे तू ले लेली, तू ले लेली, तू ले लेली। चोर बच्चा चोर धो ठीक है मारो बढ़िया। मारे ही सारा बात नहीं कह दे, मारे को मारे को सारा बात नहीं कह दे। बाजार खसक बका कोर फुटा भाग कर फुटा कर फुट नहीं त हम ले लिए कान में के हम ले लिए। ई जब गुबदी मारने है आ ई मंगलसूत्र सोना के पहनने है त ई ना गुबदी मारे वाली लेलकै या। हे पकड़ा गेलो ना, पकड़ा गेलो ना असली चोर के छौ। अरे केहन छी अहाँ? अरे अहाँ के हम बुझै नहि छली कि अहाँ एहन छी। हैं अपने भौजाई के जे छै अहाँ सामान चोरा के आ दोसर के नाम लगाबै छी। अरे फोफी अहाँ पर हम कच्चा विश्वास करै छली कि हमर ननद जे छै तरह के नहि हेतै, अहाँ जे छै चोरी चपाटी करे लगली। हैं कहू तऽ एहनो एहनो कहि अपन लोक हो के घरे के चीज घरे में चोरेतै? हैं अहाँ के कनको शरम विचार होय? अहाँ मांगि लीती। देख लेली, देख लेली, देख लेली। हाय असली चोर के पकड़े के लेल हाय नकली चोर के तू पहले पकड़, तकर बाद फटाक से असली चोर के पता चल जेतो। हाय केना ई जे मंगलसूत्र केना बनले हमर कान वाला? अहाँ की कहलियै? ई दुन्नू मिल के अहाँ के दुन्नू के खेल भेलै। हमर नाम नहीं लगाओ, अहाँ के नाम देख नंबर के छुछुनरी चोरनी है। आ अहाँ के कान में के गिरल छल ना? हां हां त एकरे मिललै आ ई ले जाके हमरा देलकै। हम जे कहली जाके भौजाई के कह देब कि फटाक से ना मुंह बंद करे के 1000 रुपया दे देलक। ओ त मतलब अहाँ दुन्नू के चाल छै में ना, सोना चोरा के अहाँ के देलक आ पैसा के लोभ पर जे छै अहाँ तेरी मेरी के लिए हमर कान वाला के तोड़बा के एकर मंगलसूत्र बनवा देलियै ना। और अहाँ केहन छी? अरे एते शौक छै त हमरा कहती, हम अहाँ के दऽ देती। एहि तरह के चोरी क के जे छै कहू त अरे अहाँ के भैया सुनत त की कहत कि हमर बहिन केहन छै? एहन एहन कहि छिच्छा करै छै। के त छोड़ू, जहन घरे के आदमी में खोट निकले त दूसरा के हम की कहिए? हैं, गलती त अहाँ के छै ना। नहीं अहाँ ओकरा देतिए, नहीं ओकरा मन में लोभ हेतै। हैं हया, अरे अहाँ त एक औरत छी, नीक बात नहीं सिखा सकै छलियै। अहाँ पैसा के लोभत में आके जे छै अहाँ एहन एहन काम करै छी। हैं, अरे वैसन बात नहीं, हमरा हाथ में पैसा नहीं छलै देलकै त हम कहली केहनो त आ गेल 1000 रुपैया। भौजी इली अपन सोना, अरे माफ कर दिया, हमरा गलती भेल। आब नहीं एहन ऐ कन्या, ऐ आब त पकड़ा गेल ना चोर। हाँ चलू किया की चलू, इएह के इंतजार छलै कि असली चोर के छै। चलू आब तब हाथ चलि गेल। हाँ ऐ अहाँ दुनू एक बात कान खोल के सुन लिया, अहाँ सब बुझैत हेबै कि असली बाबा छै, असली झाड़ फूक वाला छै, लेकिन हम असली में झाड़ फूक वाला नहीं छी। हाँ ई त हम में बाबा नहीं छी, झाड़ फूक वाला नहीं छी। अरे हाँ किया की है नहीं कोनो हम तंत्र तंत्र मंत्र कुछ नहीं जाने छी हम अपने, बुझलहुँ कि नहीं? ये अहाँ सबके हम पकड़े के चलते एते बड़का साजिश रचलहुँ हन। हाँ ठीक छै, जे गलती भेल केहन भऽ गेलहुँ अहाँ सब? अरे चोरो रहै है तऽ अपन घर छोड़ के चोरी करै छै। अहाँ तऽ अपने भौजाई के कान वाला चोरा के दोसर के हाथे जाके सप्लाई कऽ देलियै। ई करे के चाही अहाँ के, आइ के बाद एहन नहीं करबै। धुर जाओ। अरे तही चलते जे छै हम सब सब गोरा मिल के हम जे छै हिनका दुनू के कहलियै, आ दुनू कहलखिन कि जे चाल चलबै, आ इएह खेल जे छै बाबा ढोंगी के जे छै खेल धाम धामिन बनलखिन। आ ई तरह के जे छै अहाँ सबके चाल बाल बुझे के लिए जे छै हम सब सब मिल के तीनू गोरा छै ई ड्रामा खेललियै, बुझलियै कि नहि? आ केहन भऽ गेला दाइ तू? आँय भौजाई के कान वाला चोरबै के की जरूरी छल तोरा? तै चलते अगर ई चोरी वाला धंधा करैत हमरा रहबा साथे केली तऽ ई आइ नैहर में छलहक तऽ बचि गेलह, आ सासुर में एना करबहक तऽ सासुर में तऽ मारिते मारिते मारि देता तोरा। जे केली से केली, एहन शिक्षा सासुर में नहीं कर, बुझलियै? नहीं तऽ कतौ के मुंह देखावे लायक नहीं रह। अरे नैहर में हम छी तऽ हम जे छै अहाँ के बात के छै झाँपि देब, कियाकि भौजाई छी, लेकिन सासुर वाला जे छै मार के गाल के लाल कऽ देत। तै चलते एहन काम दोबारा नहीं करब। नहीं करबै, नहीं करबै एहन काम। और अहाँके नीक बात सिखबै के चाही ना? इएह चोरी के काज सिखबै छियै? नहीं, हमरो से गलती हो गई। चुप, अहाँ तऽ एक नंबर के लोभी छी, कुत्ती पर चट्टी कहाँ के। यहाँ से अहाँ के तऽ की कहब। अरे चलू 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 चलू, आब चलै छी हमहूँ कनिया। ठीक चलै छी। आ हिनका सबके वजह से जे छै आइ हमरा सोना हाथ ले गेल, भले कान वाला चलि गेलै, लेकिन ओहिके बदला मंगलसूत्र एलै। और अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु, देखलियै? अतऽ तऽ अपने घर में चोर निकले तऽ दोसर के की कहिए। ताहि चलते हमर ननद जे केलक हन ओ अहाँ सब नहीं करब, नहीं तऽ एनामे जे छै ननद भौजाइके रिश्तामे दरार आबि जायत और कहियो जे छै एक दूसरे पर विश्वास नहीं हेतै। ताहि चलते अहाँ सबके कहै छी जे हमर ननद केलकै ओ अहाँ सब नहीं करब।